आजुक दिन मैथिली के प्रसिद्ध जनकवि वैद्यनाथ मिश्र केर पुण्यतिथि छनि। 5 नवंबर 1998 में ओ स्वर्गवासी भऽ गेलाह, मुदा हुनकर लिखल कविता अखनो लोक सबके कंठ में अछि। वैद्यनाथ मिश्र जन्म 11 जून 1911 क मिथिला के मधुबनी जिला के सतलखा गाम अर्थात हुनकर नानी गाँव में भेल छलनि। हालाँकि हुनकर घर जे छनि से मिथिलाके दरभंगा जिलाक तरौनी गाममे छनि। ओ यात्रीके नामसँ मैथिलीमे लिखै छलाह। हुनकर रचना अछि प्रेरणा, मिथिले, भारत माता, नवतुरिये आबऽ आगाँ, आन्हर जिनगी, नव नचारी, छीप पर रहलहुँ नाचैत, ऋतु संधि, जेठक विकट दुपहरिया, गोठबिछनी, भोरे भोर, साओन, की लाल की लाल, हम छी क्षुब्ध, एते दिनका बाद, हह आब भेल वर्षा, अंतिम प्रणाम, कविक स्वप्न, वन्दना, बूढ़ा वर, विलाप, लखिमा, प्रेयर्षि, एना भऽ कऽ कियो, पसेनाक गुणधर्म, श्याम घटा सित बिजुरी रेह, सुजन नयन मणि, पत्रहीन नग्न गाछ। तहिना ओ नागार्जुनके नामसँ सेहो हिन्दीमे बहुत रास रचना कयलनि आओर हुनका हिन्दीके बहुत रास पुरस्कार सेहो भेटल छलनि। हुनकर मुइलाके बाद राजकीय सम्मानके संग हुनकर अंतिम संस्कार कयल गेलनि। ओ जनकवि छलथि हेँ आओर हुनकर रचना दबल कुचलल लोक सबके प्रतिनिधित्व करै छल। ओ बहुत रास राजनेता पर सेहो कटाक्ष कऽ अपन कविता लिखने छलाह। बाबा नागार्जुन अर्थात वैद्यनाथ मिश्र यात्री अपन रचनासँ लोक सबके मोनके उद्वेलित कऽ दैत छलाह। आपातकाल के समयमे ओ इंदिरा गांधी पर सेहो कविता लिख कऽ ओहि समयके राजनीतिक घटनाक्रम पर ओ कटाक्ष केने छलाह। आब आयल जाउ किछु रचना अपनेके हम सुनाबी। हुनकर एकटा रचना छनि बूढ़ा बर। एहिमे ओ कहने छथि, घर रहनि वरक कमला कात, करै छलाह खेती साँझ परात, मरि गेलथिन जखन तेसरो बोह, शौख भेलनि बियाह फेर की कही, देखमे सुखैल पकठायल काठ, रोपैया बान्हि बूढ़ा अयला सौराठ। मतलब एना कऽ कऽ ओहि समयके बूढ़ बरक विवाह पर ओ कटाक्ष केने छथि। तहिना एकटा गोठ बिछनी पर सेहो ओ बड़ा नीक जकाँ लिखने छथि। जेनाकि ओहिमे लिखने छथि, बीछि रहल छै बंगोइठा तोँ घूमि घामि कए बाँध बोनमे पथिया नेने भेल फिरै छै तीन खूट चारि ओ कोनमे। मैल पुरान पचहत्थी नुआ सेहो फाटल चेफड़ी लागल देहक रड़ जमुनिया तैपर मुँह माइक गोटीसँ दागल। ताहिके बाद ओ साओन मे ओ लिखने छथिन, परतीक कोर करेज जुड़ायल बाँध बोन हरियर भऽ गेल, प्रकृत नटि केर अंग अंग मे महाकाल टेमी दऽ देल, सर सरिता के भरल देखि कऽ बिजुलत्ता के सुझलै खेल, बँसबाड़िक भगजोगनी सभसँ ओ छुछिया कए लेलक मेल। तामस उठलनि मेघराजकेँ, ठनका ठनकल डाँटक लेल। डूबल रहै दोबगली लाइन, कहुना ससरल छोटकी रेल। धरतीक कोढ़ करेज जुआयल, बाध बोन हरिया भऽ गेल। केना ओ साओन मासमे केना प्रकृति वर्षा भेलाके बाद केना होइ छै तकर ओ वर्णन केने छथि। ताहिके बाद ओ लिखने छथि पसेनाक धर्म। ओहिमे रिक्शावला रिक्शा खींचैत अछि ताहि कालमे ओकर की स्थिति होइ छै से वर्णन केने छथि। क्षार अम्ल विगलनकारी दाहक रेचक उर्वरक रिक्शावला पीठ दिशुका फाटल तार तार बनियाइन पसेनाक अधिकांश गुण धर्मके कए रहल अछि प्रमाणित। मोन होइए हमरा विज्ञानक कोनो छात्रसँ जा कए पुछियनि, बेसीसँ बेसी की सभ होइत छैक पसेनाक गुणधर्म? रिक्शावलाक पोठक चाम आओत आओर कतेक शुष्क श्याम हेतै? एहि पर ओ रिक्शावलाके स्थितिके केना ओ वर्णन केने छथिन से अपने एहि कवितामे देख सकै छी। तहिना अन्तिम प्रणाममे ओ कहै छथि, हे मातृभूमि अन्तिम प्रणाम, एहि बातक पातिल फोड़ि फोड़ि, पहिलुक परिचय सब तोड़ि ताड़ि, पुरजन परिजन सब छोड़ि छाड़ि, हम जाय रहल छी आन ठाम, माँ मिथिले ई अंतिम प्रणाम। दुख ओधधिसँ संतरण हेतु, चीर विस्मृत वस्तुक स्मरण हेतु, सूतल सृष्टि जागरण हेतु, हम छोड़ि रहल छी अपन गाम, माँ मिथिले ई अंतिम प्रणाम। कर्मक फल भोगत बुढ़बाप, हमटा संतति हे। एहिके अतिरिक्त हुनकर बहुत रास रचना अछि जे लोक समाज आओर ताहि समयके स्थितिके बड़ा नीक जकाँ ओ वर्णन कयने छथि आओर ओ बहुत नीक कवि छलाह आओर एहन कहल जाइत अछि जे हुनका सनके कवि भेनाइ बड़ मुश्किल अछि। ओ मैथिलीके सङ्ग सङ्ग हिन्दी, संस्कृत, बांग्ला भाषामे सेहो लिखने छलाह आओर हुनकर रचना बड़ प्रसिद्ध भेल। ब्यूरो रिपोर्ट, मिथिला तक।